श्रोतागण नमस्कार। मैथिली चर्चा परिचर्चाक एहि अंकमे हम राकेश चंद्रनंदन आ हमरा संग छथि आशुतोष कुमार झा। राकेश भाई, एकटा गप अहाँके पूछऽ चाहै छी हम। की हो यौ, ओ जे एकटा बुचियावला बात सुनलियै हँ से ओ तऽ अहीँके टोलके छथि ने? हँ यौ, तऽ हमरे टोलके अछि। आ देखियौ ने जे बड़ा गौरवान्वित छी जे एहि तरहक बच्ची जे छै से हमरा सभक टोलमे अछि एखन। काजो तेहने केलथि बच्चा लेकिन नहि? हँ हँ हँ, से बात तऽ छै। आ ओकरा सम्मान लेल जे छै से गपशप चलि रहल छै। मुखिया जी कहै छलाह हे जे ई जे लॉकडाउनवला जे बिततै समय, सोशल डिस्टेंसिंगके लेल जे एखन हमसभ सब परहेज परहेज कऽ रहल छी, हँ, तऽ एकर बाद जे छै से ओकरा सम्मान कयल जेतै। यौ, लेकिन ई काजक विचार जे एलै बच्चाके मोनमे से केना, हमरा कनि विस्तारसँ कनि कहियौ तऽ। यौ भेलै ने जे ओ अपन मायके पुछलखिन, अपन टोलवाली काकी नहि छथि, कहलखिन कि माँ गे से किछु पाइ कौड़ी छौ तोरा लग? तऽ कहलखिन जे किया की करबिही? तऽ कहलखिन देखी ने से रेडियोपर टी वी पर हरदम जे छै देखै छियै जे प्रधानमंत्री जी अपील कऽ रहल छथिन जे कनि दान दै जइयौ। हे, लेकिन एकटा बढ़िआँ इहो, लेकिन एकटा सहयोगक भावना ई हमेशा लेकिन प्रसारित होइत रहै छै। तऽ ओहो बचियाके जे छै ने मोनमे एकटा भाव जगलै जे हमहूँ किछु दैतियै। आ काकीके कहलखिन कि जे किछु पाइ छौ? बेचारी कतऽसँ देथिन, कतऽसँ करितथिन? ठीके छै, एहन स्थितियो नहि छनि हुनकर, कतऽसँ। लॉकडाउन तऽ आओर कनि प्रभावित। हँ, कहलखिन कि जे बौआ गे से कनिए मनि पाइ अछि आ कतेक दिन लॉकडाउन चलतै से तऽ नहि बुझल अछि। हँ, सुरक्षित रहनाइ तऽ बेसी जरूरी। तऽ की कहू आशुतोष भाइ, एतेक तेज अछि ओ बचिया जे एकटा एहन उपाय ताकि लेलक ओ जे तुरन्त दिमागमे आबि गेलै ओकरा। हे, विलक्षण प्रतिभाके विलक्षणे बात। हँ, ओ कहलखिन कि माय से कपड़ा तऽ हमरा लग अछि, कनि रखने छी, सिलाइ कढ़ाइ करै छै। अच्छा। तऽ ओ की केलक, मास्क बनबऽ लागल। यौ, मिथिलाके बच्चामे इहो एकटा बड़का खासियत छै जे अपना सबके परम्परा छलै जे अपना सब ई जे पालन करै छी, तऽ बहुत बच्चा देखै छियै सिलाइ कढ़ाइ आ पेन्टिंग सब सिखने रहै छै, तऽ एहने कालमे ओहो काज अबै छै ने। ई लुरि व्यवहार जे छै से अपना सबके तऽ घरे घरे भेटैया। ओहो बुचिया जे छै से सिखने अछि सिलाइ। ओ की केलक बुझू आशुतोष भाइ, बनबऽ लागल मास्क आ बना बना कऽ अपन जे छै से उतरबारि टोलमे पछबारि टोलमे, कहैके मतलब जे केओ जरूरतमंद छलखिन, हँ, हुनका सबमे की केलक ओ बाँटऽ लागल। देखियौ, इहो तऽ मोनमे ओहि भेलै ने यौ जे जकरा क्षमता नहि छै, जेना जेना बुचिएके पाइ नहि देल भेलनि तऽ हुनका मनमे तऽ इहो भेल हेतनि जे बहुतो एहन आदमी छै जे कीन नहि सकै छै। हँ, अच्छा, ओकरा बाँटलक। आइ अपना गाममे जे सब केओ मास्क पहिर रहल अछि ओहिमे ओहि बुचियाके बहुत पैघ योगदान छै। मने सम्मान भेटबाक जे एखन चर्चा चलि रहल छै से बहुत जरूरी छै ने, ओकर हकदार अछि। हँ, एहिसँ एकटा हेतै कि उत्साहो भेटतै बच्चा सबमे जे एहन सोच एकटा बच्चामे पहिले भेल। हँ, ई देखियौ एहन सोच सबमे रहबाक चाही। ओ उदाहरण बनल है बचिया, एकटा छोट बच्चा भऽ कऽ। हँ, ई उदाहरण बनल आ एहि तरहक उदाहरण हमर सभक समाजमे आर हमरा सबके भेटय, अपेक्षा तऽ इएह करब, अपेक्षा करब जे जते अपना सबके समाजमे योग्य आदमी सब छथि, आओर देखियौ जे बुचिया एहन बच्चा जहन ई सोचि सकै छथि तऽ अपना सबके तऽ बढ़ि चढ़िकऽ हिस्सा लेबाके चाही। आ लेकिन सोशल डिस्टेंसिंग आ मास्क वगैरहके जे अपना सबके देल जाइए सुरक्षाके इंस्ट्रक्शन तकर पालन करैत। आ पालन भऽ रहल अछि। कोरोना सेहो जे छै धीरे धीरे आब भगबे करत, से भागत। एखन जे छै से किछु केस तऽ आबि रहल है अपना सब ओहिठाम। सतर्क रहू, सावधान रहू। हँ, सतर्क रहू, सावधान रहू आ एहिना जे छै जे अपना सबके सामाजिकता जे तकरो बनेने रहू। देखियौ, हमसब गप कऽ रहल छी, लॉकडाउन छै तऽ हमसब सोशल डिस्टेंसिंगके पालन करैत, तऽ एहिना सामाजिकता, एहिना प्रधानमंत्रियो जी कहलथि हँ जे केवल सोशल डिस्टेंसिंग हेबाक चाही। सोशल डिस्टेंसिंग हेबाक चाही। अहाँ जे छै से रोगसँ दूर रहू, रोगीसँ दूर नहि रहू। रोगीके जे छै से अपन जे सपोर्ट छै, हुनका जे किछु आवश्यकता छनि, जे किछु आवश्यकता, दूर रहि कऽ पूरा। जे अपना सब जे समाजमे रहि रहल छी राकेश भाइ, ओहियोमे सबसँ मिलके रही। ई नहि हुए जे असगर असगर एकटा हम अहाँ रहैए लागी। देखियौ आशुतोष भाइ, 10क लाठी 1क बोझ। हँ, बड़ नीक गप कहलियै, कहल गेल छै। ताहि दुआरे सबगोटा मिलजुलि कऽ रहू आ एहिना गपशप से अपनेसँ होइत रहए, सब केओ सुनैत रहथि। अहिना लाइक शेयर करैत रहियौ आ हमरा सबके आजुक कार्यक्रमसँ विदा दिअ। नमस्कार। नमस्कार।